लाओ कनिया, अब देख दूरा पर से आवाज देली हो तो अब अब की भऽ गेलै हिनका? हाँ, कान में ठेकी रहे है, ठेकी घुसल है। कथी के ठेकी रहत कान में? हमरा कान में दूरा पर से हम 50 आवाज देलक, ये खेला लाओ, खेला लाओ। खाय लेल बनेबै तखन ने खाय लेल देबनि हिनका। अब बनेबे नहि लाओ केलियै ने खेनाइ। ई कोनो नया बात भऽ गेलै? खेला लेब नहि बना नहि बनेलियै। तऽ खा कथी कर छलै तऽ देर? आराम करै छलियै, सुतल छलियै। अब बुढ़बा जब बैठल है आरा के कथी खेतै, कथी खेतै? बुढ़बा जे बैसल छै तऽ बुढ़बाके एगो हमही टा छियै ने, आओर बेटा सब नहि छनि? हँ, हमही दियनि हिनका रोज रोज कऽ कऽ खाय लेल? बुढ़बा रहै है कतऽ? कतौ भी। कतऽ से रहै? बुढ़बा जनु किया नहि जाइ छै आओर बेटा? जब स्पष्ट सबके पता है कि बुढ़बा विक्रममा में रहे है तऽ कतऽ जेतै? सब दिन, सब दिन हिनका विक्रमे के बहुत देतनि बना बना कऽ खाय लेल। आओर सब मरि गेल छनि? दोसर मरि कोइ। गेल छनि की? देखू। हँ? बहुत भेल, जाइए। बहुत की भेल? तऽ मारती हमरा, मारती। मारू की ये, हमरा तऽ मरला, हम मरि जेती रे। हँ तऽ मरि जाउ ने, कहाँ मरियो जाइ छै? मरि जाउ गऽ। मरि और बेटा जाउ। सब तऽ हिनकर मरि गेलनि, एगो छनि, एगो विक्रमे टा। विक्रम में कर्जा देखू, खेने छनि हिनकर। स्पष्ट रूप से हम बतेने छी कि जीना या मरना है यही अहे घर में। हँ तऽ हमरा घरमे जे छनि ने, तऽ बहुत हम कह तहन जे खाय लए दै छियै तखन जे घिनबै छथिन कँ जे ई नहि नीक बताउ। छै, ई नहि नीक छै, ई नहि नीक छै। घिनेलियनि हम? हँ, घिनेलखिन हँ, बजलखिन हँ कतहु, तें दुआरे हम छोड़ि देलियै। आइ के काल्हि सर आबि बेटा गेल कथी बौआ। कहलक कक्को? ई नेंगरा कोनो बौआ की कहै छलखिन? नेंगरा बौआ की कहै छलखिन? कथी नेंगरा बौआ के हम कहलियै? हँ, जे हमर पुतोहु से की कहै छै, खेनाइ जरि कऽ मसाला तेल निमक ज्यादा डालि दैया। आ ये ऊपर सुक्का बात के जले छलै। हमरा कनि पेट खराब छलै तऽ वएह मैदान से आबै छलियै तऽ वएह कहै छलै, काका की भेल? तऽ वएह कहलियै कि कनि तीखा कम बना देने हिनका छलै। कह के एतेक दै छनि तैयो ई हमरा नचबैते छथि। तऽ आओर जब बड़की पुतोहु सब कतऽ गेलन? तऽ ओ मरि गेल मौगी तऽ छनि? वएह तऽ चुगली है, एक में दू लगा के कहलक तऽ अहाँ हँ, तऽ कूदि तहन गेलियै। की कर मानब न? हमरा नहि तकलीफ होइया? जेकरा लेल हम एते करै छी ये। से हमर चुगलपंथी तऽ बने? वएह में जे कहतियै, हँ ये कि एना एना बात भऽ की गेलै हो किया गेलै। कहतियै हँ ये? किया कहतियै हँ? किया कहतियै हँ मतलब ये? अपन जे है जन हँ अथी तऽ नहि लिअ। ठीक छै, ताहि दुआरे नहि बनेलियनि तऽ नहि खाउ। हम दुःख तकलीफ दै छियै ने से नहि खाउ। तऽ वएह दुआरे खाना नहि हँ, नहि बनेबनि। आब बना कऽ देबो नहि करबनि। एगो हमही टा नौकर नहि अहाँ छी। नहि खेबै? नहि, हम छोड़ा नहि खेतै? खायब। हम नहि नहि खेबै? हम किया नहि खायब? छोड़ा किया नहि खेतै? ई नहि खेतै, ई जाउ और दोसर पुतोहु मे। अहाँके बापक घर है। फेर कहि देलियनि, हमरा बाप पर नहि जाउ। जुति ठीक छै चलै है ने? अहाँके। बाप पर नहि जाउ। जो बर्दाश्त करै छियनि तऽ बर्दाश्त करू, ठीक छै? ककरा पर जाउ? हिनकर बाप, हिनकर बाप दै छनि बना कऽ हिनकर खाइ लेल? हँ, हिनकर बाप ये, हमरा बाप दादा पर नहीं जाओ, बुझलियै? जबर न, हँ, ई गुस्सा छथिन दैए तऽ गुस्सा पीत पर कोई गाड़ी न? गुस्सा पर- अच्छा, हिनके का गुस्सा आबै छनि? हमरा के गुस्सा आबैया? बहुत बर्दाश्त तें केलियै, हम ठीक कहै छै छी ने? कि हम आवाज दऽ रहल आवाज छी, दऽ रहल खाय लए छी। किया नहि लऽ के आबै हमरा तोरा? खेबो करै छै तऽ घिनेबो करै छै, तऽ लोक हमर चुगलियो करै जाइ हँ छै। तऽ आइ दिन से ककरो लग कुछ नहि कहबै, ठीक है? हँ, आइ दिन से नहि जाउ, बड़की पुतोहु लग जाउ। एगो हमही टा नहि छियनि, कते दिन हम खुएबनि? ये। की हमरा कोनो हिस्सा दऽ देलखिन ज्यादा? हँ, हिस्सा ज्यादा दऽ देलखिन हँ जे खाली हमरे हँ खेथिन? तऽ अहाँके ज्यादा देने रहिती तब हँ, दियै। तऽ तहन की, तहन की? बहुत दिन खुएलियै। हँ, ये इतिहासे गवाह है कि भाई भैयारी में कहियो आइ तक नहीं जम जहिया से हम एलियै ने ने एहि घर, तहिया से हमही दै छियनि बना बना कऽ अब खाइ लेल। बताउ। आ बहुत दिन भऽ गेलै, 2.5 साल भऽ गेलै। के एते दिन के के केकरा खुआबै छी? हम केने रहियै तऽ तहन कि की? समाजे फैसला केने, तीन गो बेटा रहे, तीन गो के जे जे हिस्सा पड़ले अपन। हँ, तऽ समाज फैसला तऽ केने अहाँके छलै। कहै के मतलब कि दोसर वाला अहाँके दऽ देती? हँ, तऽ समाज फैसला केने रहै, जब समाज से मिल कऽ खइयै। हँ, तऽ कुछ दिन लैत ड्रामा घड़ीमे देखै तीन छी। गो बेटा हिस्सा लैत कालमे तीन गो, खाइ लैत काल एगो। नो हँ। सब एनाहिते को हँ, तऽ सब- बुढ़वा कत्तो नहीं हँ, तऽ जकर जाउ जमीन बुढ़वा। जथा खुद जतऽ जाय बुढ़बा, हम कोनो कर्जा थोड़े ने खेने छी बुढ़बा के। हाँ, ये हमरा मोन ज्यादा हैत- जब नौटंकी हँ। अहाँके लगे है न तऽ हम पारे लगा ले। हँ, तऽ बुझलियै? लगा एक महीना लेब। ओहि छोड़ा लगे, एक महीना ओकरा लगे, एक लगा महीना लो अहाँ हम रोकने छी हन? हम अपन दुनू घरवाली भूखले रहब, सुतले रहब, घीये मे छानि कऽ लगे। खायब। एगो जेना बाप मोन हैत तीन तेना। तीन गो के सम्हारलकै आ एगो बाप के सम्हारल पार नहीं लगे। बाप के तीन जब तीन गो शिक्षा बेटा रहतै ले कोई तखन करबक नहीं है। हिस्सा लेत काल मे तीनू बेटा। हमरा की हँ। पता कि हमर पुतोहु एहन निकलत। हँ, नहि, हम ठीक छी। कहियो हम बहुत सोचलहुँ खराब नहि छी। रही। नहि सोचने छलथि ने, हम बहुत खराब छी। हँ, तऽ छोड़ू सब, अहाँ खाय लए लाबू, बहुत चूहा कुदि रहलै। अखन खाय लेल नहि बनेलियै हँ, जाउ आओर दोसर दोसर खाय लियै। कथी कथी करै छलै एखन तक? जे मोन होइ छलै से करै छलियै, सुतल छलियै। हँ, ठीक ये छै ने? कोनो हिनका नीको कहि देबनि, हटा बात देबनि। कहै छी फन फनाय लगल। फनफनाय नागिन लगल। जकाँ। हँ, जहन कहलियै नहि बनायल छथिन हमरा संगे तऽ किया बकचूद करै छै? जाउ बमा। कखन बने, कखन जखन बने? मोन हेतै तखन बनेबै, हिनका लेल नहि बनेबै। कहलियनि तऽ 10 बेर कहियनि। हँ, तऽ चाहै छियै कि घरमे आगि लगै? हँ, ई चाहै छथिन। हम चाहै छी। ई आगि लगबै छथिन। आइ एते दिनसँ खाय लए दै छलियनि कि नहि दै छलियनि? जे कहै छलखिन सएह बना कऽ दै छलियनि। कथी? ई किया गेलखिन हमर खिस्सा करै लए? हँ, ये तऽ चुगली करै कोन के लेल? बड़का ई बात? किया हमरा नचबै लए गेलखिन? एते दिनसँ बर्दाश्त करै छलियै। ठीक छै ने, आब हमरा बर्दाश्त हद सब ज्यादा भऽ नहि गेल। अहाँ जाउ, अहाँ करियौ से बड़ नीक, हम कनि कहि देलियै तऽ बड़ हँ, तऽ जाउ, ठीक छै, हम बड़ खराबे ने, जाउ, खराब से दूर रहू। ठीक छै हम तऽ जाय वाला नहि छै, जाके ओहि मौगिया के बेज्जत करबै जे अहाँके हँ। सिखेलक पढ़ेलक। हमरा केओ नहि सिखेलक हमरा पढ़ेलक। की पता कि हमरा एते केओ नहि चुगली सिखेलक करत। पढ़ेलक, ठीक छै ने? हमहूँ इंसान छी, हमरो समझ छै, इंसान छी तऽ समझतियै, बुद्धि रहै तऽ हम समझतियै। नहि देबन बना कऽ घरमे कतबो दोसरा के बात पर घरे में लड़ाई, हँ, घरे घरे में लड़ाई लड़ाई। करब नहि तऽ ई करथिन से बड़ नीक। बहुत चुप रहलिन, आब नहि हेतै। कसाई छै, दोसरा कसाई के छै। बात पर हम नहि ओनाहिते दोसर कोइ चाहे कि आगि लगा दी। हँ, चाहत की चाहै छौ? नहि हेतै। की भेल ने गाँवमे जे खिस्सा जे कऽ रहल छह बाप रे, खाइ छक हमरे और जे छै गारि दै छक हमरे। अब तोरा के आगि लगा देलको के? अच्छा, हम गाँव से बाहर के छी। केकरा कहलकै? तोरा कहलकै? एगो से तऽ निपटल पार नहि लगल, एगो लड़ि रहल, आब दूसरो टपकि नहि तऽ ओहो झूठे बाजै छै, बेटो झूठे बाजै जम छै। हो गया, बुढ़वा के खाना बना दिया। हँ, नहि हँ, तऽ हँ, खाना बनेबै बड़ घरमे। अते देर से तऽ पुतहु कहबे करै छल, आब बेटो कहबै। नेंगरा, नेंगरा घर वाली की कहल? हमरा खाय लेल नहि दैया। के नहि तेल कहल? मसाला ज्यादा के दऽ नहि दै। कहल? अरे अते ही बुढ़वा बदना ऐं, अच्छा, बदनाम हो तू कहैत हेबक ने? हैं, घर के बात बाहर केना गेलै? घर के बात बाहर केना गेलै? तऽ तोरा आरके कहै के मतलब जे मुँह में हम जाबी लगा, अब मुँहे ठोरे कतौ निकलि गेल तऽ कोनो मुँहे बात ठोर नहि। छै, तोरा कह और बेटा लेल की मुँह में जाबी छै? हाँ, हे, से कह, हाँ? से और कही। बेटा कतऽ गेल? से कही। मरि गेल ने, और फुसरंडी भऽ छोड़ि गेल। के कहना कि नहि रखै ला चाही। हँ, नहि राखबो हम, कहै छियै नहि जे राखबो। समझै छ बहुत राखबो। बुझला? बहुत जे दिन देखलियै तोरा। अरे कोन एक कर खाइ छी हँ, आ ओहि ला बाप के अच्छा, एक लोलो कर थुथु खाइ के छी। एक दाना नहीं देबा, दुश्मन के दऽ देबै, लेकिन तोरा एहन बाप के नहीं देबा, तोरा एहन बाप के नहीं देबा। सोहरिये घर में मुंह चटा के मार दे तो तीनू के तीनू हम अकेला अच्छा। राज करते। हाँ। किया रे, कोनो मारि बेटा मारि काम के देतौ नहीं है निकलत, दीदी। कोनो नहीं काम के हाँ? निकलत। तू ककरो काम एलहक? तू ककरो काम एलहक हो? हैं? कथी? हाँ, तू के ई जे अते संपत्ति हो जे हाँ। आयस हो के जे खाइ छी, ककर देल? बापे के देल। बाप एगो के इहे के टा नहि बाजै करै छै? छलखिन, के के बाप के नहि नहि करै करै छै? छै? सब बाप बेटा हाँ, तऽ लेल। जब तोरा जब बाल बच्चा होतो ना तो एना हाँ, कर तऽ दो तोरा जकाँ नहि दिल करबै। पर तोरा जकाँ हिनकर दोगला गारि पंक्ति नहि श्राप सँ करबै। किछु भी नहि की हेतै। दोगला बेर बेर कथी दोगला पर के देखा। सार चार कथी कर गेलै? ऐ, चल चल, बड़ा वाला शपथ खइहा। शपथ कथी? चल चल। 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 चल बा हैं हो मारल नहि होइ छै? हैं, मारल। कुत्ता जे छै आधा पैर। हाँ। तैयो छोड़ दियौ, ठीक छै जहरे ने? आबि के छलै, खा दे। छोड़ दियौ और नहि रहतौ। मझिला बड़की। अरे हमरा तऽ लगे हम मरियो जेबो, सुदो श्राद्ध ला रुपैआ खाता से तऽ सेहो पर करी आफत। चल, हम कहै बड़ा छी बाप बढ़िया ये फेंक हमर। देबी, जरेबो नहि करबै। बाप ये दुनू बेटा नहि रखलकै तऽ हम राखै छी, कोनो बात नहि। पर लेकिन ओहिके बाद इज्जत शरफ चुगली जते करतै, चुगली घुसलियै करतै। जते केलियै तते हमरे हम तऽ कहै छलियै कपार दोसर घरमे चुगली छै, लेकिन हमरे घरमे चुगली है। अरे लोक ओनाहिते जे चाहे है ना कि लड़ा दी। अच्छा, घर में लोक जब पागल खुशी भऽ होइए गेलै। ना, लोक पागल भऽ गेल छै ने। लोक पगला हमरा गेल। आदमी के पागल। हँ, तऽ अहूँ दुनू पगलायले छी। हँ। लोक पगलायल है ना तऽ अहूँ दुनू पगला हम गेल हम छी। पगलायल छी ने तऽ ईंटा लऽ कऽ कपार फेंक देतियनि, बुझलखिन? कपार फेंक दियौ। टंगारिये से काटि दे, टंगारिये से काटि काटि दे, हमरा दबा दियौ। ठीक से छै। मारैके तऽ तू की कहिया चाहै मारि छ? देने है, रहितियै। तू की चाहै छ? की चाहै ए छ? हम आब की चाहब, जे तू आर चाहै छ सएह कर। मतलब जेहा नून हँ। साग होइयो वएह दे हम। ई नहि घर के देबऽ। दरवाजा नहि तोरा देबऽ। लेल बंद भऽ गेल, जा। ई ई जा, कहलखिन हमरा किया घर से जा। सब हानि करे के ओ लिए? दुनू बेटा लग में रहिया या ककरो लग में रहिया। एना नहि होयवला, दुनू बैठते आब आब पारे लगते हम सोचते छलियै आ तीनू में एक एक महीना रहबो। हाँ, ओना तते दिन हम खुएलियै ने ने तते दिन पहिले खेने आबू ओकरा संगे, ताहिके बाद। जो बुढ़वा जो। केहन छै? केहन केहन छी? तू केहन छ? केहन नहि नीला आबत। छ, पतिन छ हो। कुंटल के कुंटल चार खा ले छै, नहि, दालि खा ले फूले छै। सुनि कऽ रहै छै, फूले सुनि कऽ। एक तऽ खेबो करैया, चुगलियो करैया, अरेबो करैया, गाइरो दैया। ठीक हो, देखी अखने हम लाबै छी दुनू हाँ, छौड़ा, जाओ, जाओ, दुनू जाओ। छौड़ा के तब देखबै।